जे सामान लए कऽ जाइ छियै है तऽ हमर बहिन बाप रे बाप 12 मसाला 13 स्वाद तरुआ आरू ओहिमे का दूध अथी का पाहुनके लगै छै ओहिमे का केला देबै खेबै आ कते दिनके बाद चीज सब बहिनसँ करबै आ कहबै जे चल कहलकै माँ आबै लए कते दिन लऽ कऽ गेलो नहि छै आ बात छै ओकरा जे छै से छुट्टियो नहि होइ छै नौकर चाकर रहै छै मुल्कक खेत पथार असगरे छै बहिन घरमे। खैर तैयो हमर एक बेर विदाइ मांगेके अधिकार छी मेजबानके कहबै मेजबान एक बेर जे छै से जाय दियौ बहुते दिना भेलैए कतेक गोटा देखलकैए नहि जहियासँ हमर छोटका भगना भेल रहै तहिएसँ नहि गेलैए कहबै बाप रे जे कते मान मर्यादा आयत हमर जे चलि श्याम दाइ गे दाइ मछली अंगनामे गे दाइ गे माय गे भैया गोर लागै छियो निकर आ निकर आ आयो ई केना आइलो तो की भेलै बाप रे बाप तोरा कपड़ो लत्ता नहीं जुड़लो ह भगवान ई लुंगी पहिन के एलहो आ भेस्ट लगा लेलहो की कहने होते रास्ता पर के लोग हाँ? की कहना है देखिए लोग चिन्है छै रास्ता में आ ई क्या लेलहो केला छियै बाप रे बाप अपना बाड़ी में कल ल छलै ने केला के गाछी हाँ ओहिमे पहिने पहिने घर फूटलै तऽ माय कहलकै की जे दाइ लए नहि ने जाइए पहिनुकबा पहिनुकबा दुनू टा घर काटि लेलियै अयो ई नीक केरा रहितियो तो ओ भला ई जे देखले होते रास्ता पर त कहने होते कि गाय भैंस के खुआवे ला ल जाइ छै केकरा से बतियाए छै केला वाला यहाँ पर की करे है ये यहाँ हमर दिमाग नहीं गरम हो घरो तोरी मेजबान नहि चिन्है छै हौ हमर भैया छै बड़का ओ भैया ए, निकल आउ निकल आउ निकल आउ कखनी एलियै ई कोटि लागलै दूध दाइ मुरी पर रख दहो ना और नीके बात पूछे छी नाम नाम धर ले छी दूर नीक जगह रहू ना लबर लबर कहने छी बहिन से राखी की बनवा के चलि एलियै बुझाइए छल छल कहने छत भैया हो तू तो हमरा ताना के एते बड़ के मोटरी लेने आला हमरा तो हंसते भी मर्दवा मारे तऽ केला घर में नहीं खाइ छै कोई डायबिटीज छौ ककरो ससुर आर का एतबा मिठाई उठाई ला ले ले मिठाई में छै झोरा में नहीं देखै छी पछाड़ी में गया एखनी एते लोग कतौ गेलै हो मिठाई लऽ के चली तऽ ई ई लाना जरूरी छै भैया एम्हर आओ ना एम्हर आओ ना बाहर आओ ना एम्हर पहिने पहिने कहलकै दाइ के भार ले के नाना जे एक केला तऽ और नीके बात छै ने तोरा एना के मुंह कथी लऽ एम्हर आओ ना भैया एम्हर आओ ना ए ई उम्हर उम्हर नहीं करी चल चल ई सब राख दो एम्हर बैसा उम्हर कोइ ठिना के राखि देबो एते राख दो की होतै गाय में गाय माल हमर खतै घर के राख ने कुत्ता बिलाइ छुपि देतौ ई खाय वाला छै जे छू देतै आ जो हाँ। हमर गाय खेतै आ तरकारिए बना लिअ बड़ नीक होइ छै केला के तरकारी दऽ के बड़ी निरोग कोनो बीमारी में खा सकै छी हमरा घर में ना आलू परोड़ा आलू गोभी छोड़ के कुछो नहीं खाए छी लोग ई केरा छुबो नहीं करते राख दहो ना हमर तू मार ए, मुँह जाकर तू ई सब सब छोड़ दिन ना एते देर से उपास छिया भाई चले जल्दी राखी बांधू ना सब दिन के हमर दुलारे के दुलारे के रह गेली राख दहो एहिमे चूड़ी आरू छो मिठाई आरू छो भैया यो हाँ पैदले एलियै बदले लिया हाँ ई चौक छै ना हाँ ओतना तक तऽ बसे से ली अच्छा चौक फुल पर से पैंट आयल। नहि छलै फुल पैंट पहिर लेते ना लुंगी कला पहिर ली पानि थाल के समय छै तऽ कहलियै जे लुंगिए पीन लै छियै कम से कम पैंट उंट बड़ पहिर नीक लेते काज कैला बड़ नीक काज गाँव कैला घर में देखते चौक लोग पर सब से की लेके कहते? एतऽ तक तो तोरे सब देखले होतो देखने होते जे- फलामा के सार जाइ छी आ फलामा के भाई जाइ छी चल चल बाप रे जेना लटकल छै हमर ना कुर्सी दियौ ना बैठ ला कुर्सी लऽ के हम आबै छी रुकू ने ने आ मारे दागे चारू बगल मकान भे भे ओहि कदम से नहि रहो ने पोसल सब दिन से छी एकदम स्नेही रहो ना लिया भैया बैसू अच्छा और बैसू। समाचार आरो बढ़िया छौ ना हाँ ठीक छै बैसा आइए हाँ। झंडुआ कतऽ गेलै हम की जाने ले कतऽ है उधर है एकदम सुतल पे माथा दर्द करै है बीमारी भेल है कहियो थाली लऽ कऽ औतै दागे हाँ बाज। एबरी दाबी धान आरू बढ़िया छौ की? सब ठीक छै। हाँ। माय के हाल कहू ना। बढ़िया छै। आ कहलकै की? हाँ। दै के कहिया आबै ल? नहीं, हमरा घर से फुर्सते नहीं होइ छै, हम से तऽ हम कहलियै मुलकर नौकर चाकर छै, ओकरा जन बनि रहै छै, दै के फुर्सत हेतै। तैयो कहलकै जे विदाइ मांगि लियै एक बेरा, तऽ विदाइ मांगबै ना मेजबान सँ। एना कहियो, लेकिन हम नहीं जाबो अखन, हमरा मन नहीं हो जाए के। आ से तऽ नहि कोनो बात, लेकिन विदाइ तऽ मांगनाइ हमर फरज बनै छै ने। किछो खा के आयल छो? नाश्ता ओहिना चौक पर दुईटा लिट्टी खेलिया, मरचाइ के चटनी रे नीके लगै लिखै। की तऽ आइ के दिन में भाई खाइ छै किछो बिना मालकिनी। राखी बन्हेने? ये मालकिनी। कि रे, कतऽ रहै छै तू रे? सुतल छलियै मालकिनी। सुतल छलियै। के छौ? नौकर छी। ए कहू समाचार। ठीक छै मालिक। नौकर से हाल समाचार लोग पूछै छै? पूछि लेलकै तऽ की भेलै? मानवता के नाता नहि एकटा तू तऽ ला। सुन बुझै छी। सब मेजबान मिला। छै, मेजबान जकाँ रहू ना। हाँ। जो दूरा पर गाय यार है कन सबके भूसा उसा दऽ दिए, सानी उनी लगा दिए। ठीक छै मालिक। हाँ जो लिया। आइए हमरा भाई के राखी बनै छी तऽ एकटा गीत गाबि दियौ ने। गाबि दै छै ने। हम गाबो दाइ गे। आ? हम गाबो। तो नहीं गावा, तू तऽ नाक कान कटबते एला। भैया अहाँके गबे आबे है? आबै छी। हम ए पहिने जे छलै से हमर दादी डफरा मुस्लिम जाइत रहियै ने जा। भाई क्या बाजे जाओ, हंसतै लोग। बाप रे, कथी केहन घर के छी एकर भाई, डफला मुस्लिम में जाइ छलै हँ। के सुनै छै ना? घर अंगना में लोग नहीं छै भैया। हाँ मेजबान यौ। हाँ भैया। एबरी छै ने समाचार बढ़िया? हाँ सब छै बढ़िया। ई धोती जे छै लौंगी मेजबान 500 में कहैत रहे, 400 में लेलियै। चलो ठीक है। ला, ला। पेंट शर्ट आब जे छै से लोक के भारी लगै छै। ए। पकड़ो रखै। पकड़ू ना। आ कुर्सी पर। हाँ, पीढ़िया भैया, नहीं कुर्सी देबी? पर। पीढ़िया अपन अंगना में कहीं चौक लिखाल जो नहीं लिखलो छी तू। रह दो, फैशन के जमाना चलि आयल छै। भैया मेरे राखी को बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी बंधन को न मिलाना, निभाना। निभाना, निभाना, निभाना भैया मेरे ये राखी। राखी राखी प्यार मोहब्बत के निभाए मेरी भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, बांध रही हूँ कच्चा धागा, तू रक्षा नहीं हो। करना भैया, तू रक्षा करना भैया, तू रक्षा करना भैया, तू भैया रक्षा हाथ में, जब करना। ये हाथ में। ए, दाहिना हाथ में बन्हाई है, बायां हाथ में नहीं। क्या बढ़ा देलहो? राखी तोरा तऽ राखी तामस प्यार किया लऽ रहल छौ? मोहब्बत के निभाए मेरी भैया। गाबिया नहीं। बहन खुशी के दिन भाई का अरे रुका। भर भर। मेजबान हम गाबै छियै एकटा गीत। हाँ गइयो भैया, आरती उतारियो ना। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, दिन रात देखे मन एक सपना, जब तेरी बारात आएगी अंगना, हीरे मोती तुझ पे लुटा के चांद तारा से डोली सजाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। हम कहियो नहि छोड़ब सब दिन। भैया हम कतनो गरीब भए जेबै ने, हमरा जे जुड़तै से हम तोरा लए के अयबो। सुन ना, कहली कि खाना बना लेने छियै, भोरे उठ के कह लेली, तोरे इंतजार में बैसल चल। चलो ना खाना चलू, बनाबै। भूख लागल छै। चलू। हाँ चलो। चलो। भैया खाना पीना खा के तभिए जा। संगे संग खेबै। हाँ। ठीक छै, आउ। आज खुशी के दिन है। हे भगवान, हमरा बहिन के एहने घर भंडार भरल रहिया, एहने बाग बगीचा कोयली कुहकैत रहिया, हमर बहिन एना खुशी में रहिया। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। अखन जे अपने सब रक्षाबंधन के वीडियो देखलहुँ हँ, भाय कतबो गरीब भए जेतै, कतबो गरीब भए जेतै, लेकिन बहिन प्रति ओकर झुकाव रहबे टा करै छै, बहिन प्रति माया स्नेह रहबे टा करै छै। लेकिन अखन खास करिके देखल गेल हँ, बहिन अगर मातबर घरमे चलि जाइ छै, मातबर भए जाइ छै, धनिक भए जाइ छै, तऽ भायके जे छै से कनि लोग क्वालिटीसँ देखऽ लगै छै आओर विभिन्न तरहसँ भायके कमेंट करैत रहै छै। जेना हम भायके रोलमे छलहुँ हँ, नौनी पिन्ह के लिए, भेष पिन्ह के लिए, तऽ हमर बहिन जे छै से कमेंट करै छलै, जेना केलाके भार लए के एलियै तऽ ओकरा दूसै छलै। भगवान एकरा सब चीज सुखी सम्पन्न देने छै तऽ नीके बात छै, लेकिन भाय जे भी लए कऽ एलैए, ई मिथिलाञ्चलके परम्परा छियै, जे भी लए कऽ एलै ओहि बहिनके स्वीकार करना चाही, हर स्वीकार करना चाही, हँसी रहना चाही चेहरापर। हमर भाय जे किछो लए कऽ एलैए लहिरासँ, ओ बहुत मूल्यवान छै से समझना चाही, नकारना नहि चाही, हे दृष्टिकोणसँ नहि सोचना चाही, किएकि भाय आ बहिनके प्यार अटूट प्यार होइ छै, बहुत गहरा सम्बन्ध होइ छै। ताहि दुआरेसँ कोइ कतनो धनिक भए जेतै, प्यार बराबर रहना चाही, एहिमे सब आदमी खुश रहतै। प्रणाम।